खाली हल्ला करबै ठेलबो करना हुची है। ए अहाँ नहीं बचू, कहि देली, चुपचाप रहो। ए मोट कपड़ा पातर कपड़ा रटौटी वाला रे नहीं समरे हो तो केला आबै छै। हम स्टाफ राख लेतियो ना। बहू का एक नंबर के, बहू का एक नंबर के। ए ये पोती ला ला लिउ ने, ये टरे एक एकटा। ये ले, ये ले जार के कपड़ा, ये ले मोटगर मोटगर ऊनी के कपड़ा, सस्ते सुबिस्ते, ये ले, ये ले जाओ ये। जारा लाग जात ओहि दुआरे रेडी छी टंगने जे एक बेर भरि दही में आय? रिकॉर्ड कर दही। मुंह कैला है आय? है कथी छै? ए लिउ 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 कपड़ा लिउ, याब जाय, याब गेलै, याब गेलै, सस्ता सस्ता जार के कपड़ा ले जाय जाओ। ई के है, नौकर है? ए, चुप। ए ए मालिक छी हम। चुप। वरना नहीं बाजब, बुझला सुनू ने? ना मुँह बौआ, सम्हाल ये के बात कर। ये छोटका बौआ। हाँ मुटकी। कथी? रे रे सामान लिए के तो ले भागे से। अहाँ के ले बजै छी कहने, चुप, मारबो मुंह में आ गिरा देबो गुह में, बुझली ही? वही कोन आदमी है? सुनू ना, अहाँ के कथी लिए के कहू ना। अरे गंजी देखाउ ना। गंजी ककरा ले? हमरा ले। अहाँ के लागी गंजी तो दही ना। हाँ या लियो। उ नहीं लेबै उ वाला गंजी, काली गंजी जन के। तो वो हेबे है त केला लै छियै? नया लेबै त। उ वाला नहीं, अहाँ ला नहीं, छोट बच्चा ला मात्र है। छोट बौआ लागी है, बौआ के बाप वाला गंजी ना है। ए ए 60 शर्टो नहीं है, छोटका छोटका। तब एगो चीज त हेबे त छोटका के। कथी? अंदर पैंट। अरे गारमेंट के दुकान है ये। भाई आँय? कहै छै खाली छोटके बौआ लागे एखन। छोटका बच्चा के कट्टुक है, गंजी है, जंघिया सब चीज है। तऽ जंघिया लेबै दियौ ने, जार के देखियौ ने, एक पे एक सामान सब देखियौ। ई अहाँ अपन बेटा बेटी ला सुरबाल सब लऽ जाउ, एक नोर गेला। बियाह भेबे नहि केलै तऽ बेटा बेटी कतऽ से औतै? लेब कि नहि लेब से कहू ना। लेबै तऽ। हाँ तऽ लेबै तऽ जार में अहाँ गंजी कथी खोजऽ अबै छी कि जार के कपड़ा लेब? ई बुझाय नहि, ये तऽ फालतू आदमी बुझा निकल भाग। भाई जाइ छी तऽ कैला टाइम मारै पास करे कथी मूंगफली छी से टाइम पास करबै अहाँ? बादाम छी? कहै टाइम पास करे वाली बुझाइ छी। निकल तऽ, निकल तऽ, निकल तऽ। कहै छलियै हमे बिजनेस करै छलियै तऽ नहि आय। हम बेचबै। चुप चुप, तोरा बजैके अधिकार नहि। दोकान बिजनेस हम खाड़ कयने छियौ, हमर पूँजी लागल, हमर भाई देने हन अथी पूँजीके लागि पैसा। चुप, चल। ए जार के कपड़ा ले जाओ जाइए। और से कटे बिकलू। ये कट्टू गंजी कथी कहे सरवार सेलेस टरेक लियो ये। चल चलो, ये जार के कपड़ा, ये ट्राउजर लियो ये। ये जार चल ले, ये थुर थुर कापब तैसे निक स्वेटर लियो, ये अपनो लियो बच्चों के लियो। ये लियो लियो, ये ले, ये ले। वो देखो कोन ढंग के मौगी है गए, बाध वन में गिर गया हे बाप बाप का। हाँ, बाजिए। घर है ये सा चालू सबसे लास्ट ने हमरे घर है। जा जा जा, कोन ढंग के मौगी है आओ गए? आओ, ले जाए जाओ जार के सामान, स्वेटर जैकेट ट्राउजर। जटरिया डाउन भ जातो त कहला बाबा गिर जाय छै। अपने के? अपने के हमे गांव के घरबैया छियै, ई घर के। स्वेटर लेबै? हैं? स्वेटर घर वाला ट्राउजर सब चीज लेबै। दुपट्टा नाइटी है, नाइटी लेबै? सुबह तोरा त बजक्कर छौ, तोरा बाजा वाला भूत पकड़ने हौ ओहि बाध ने, जे बाप बाप डिरियाइ छलै के लेतौ बाध ने? ओ धान काटे वाला मारे मौगी औरी छलै त हाँ, लेतै नै। मौगी औरी छल। उहे बात हम कहै छलियै कि चुप। या। नाइटी देखियौ, ई नाइटी है। हाँ। तेहन तेहन मौगी सबके कोई लगे जे लगेतै ना पूरा एकदम चिकन लगतै। दोरो फिट भऽ जेतौ। अरे ने नहीं होती। अहाँ के नहीं, अहाँ के घरवाली के हल्ला करू ना। दौड़ जा, घरवाली के बजबै छियै, पहिले हमरा मन के चीज लेबा दे। कथी लेबै अहाँ? कथी सब है? लियो ना, हे ट्राउजर लियो, जार के सामान है, स्वेटर लियो, जैकेट लियो, हुडी लियो। ई ओढ़नी केना है? ओढ़नी ओकर ओकरा नहीं छुइयो, ओकरा नहीं छुइयो, छोड़ तऽ दियो। छुबै नहि तऽ केना बुझबै? लड़की सबके सामान है। तऽ लड़की के सामान नहीं बेचबो? बेची छी तुम मर्दावा अच्छा, छै। लेबै अहाँ, लेबै, लेबै। हाँ। देखियो दोसर के रहती ना तो 400 रुपया, अहाँ के 250 रुपया कर। दूर जा, मुंह तोहर बड़ चिकन हो है, सिखबे नहीं छहो ओकरा। नहीं हमरा कहे चुप। लेते नहीं झूठे के। कथी लेबै कहू ना? गई देखा देना बड़ा बार बार बजे, कोन एकरा बजनी देवी लागल सुनू है? ना, सुनू ना, तऽ बौआ है घर में? नहीं है। तो बाप है घर में? नहीं है। आ मतार? मतारो नहीं। कोई नहीं है? कोई नहीं घर में। सलाई है घर में? हाँ है। तो बाहर के आग नहीं लगा दू? कोई है बा नहीं है तो घर में कल रहे छे तो। तो कहले कोई घर में नहीं रहते तो हम फकर के मर जाओ। हाँ? हाँ? लेबे तो लेबे, नहीं तो चलो, ए, चलो। ए, लेबे है, चलो, कोन ढंग के मरबा हे, छत मर छै। ए। है? हाँ, हाँ, लियो, कथी लेबे? केना बहू के पांजा में छह? हमरा सबके बहुत यदि पजा नहि रखतै तऽ तैया थोड़ि देबी। ए, अच्छा चारि हजार लेबै, ताहि दुआरे चारि घर में क्यों न हो। ए, ई ओढ़नी केना है? ओ हाँ? कनि महंगा है। केना? ओ 450 के। ओहिमे साढ़े कैला लगबै छी? तऽ 400 दऽ दियौ। 400 दऽ दै छियै, 100 तऽ रुपया दऽ नहि दियौ। देबही? कथी? 100 रुपया नहि। 100 यहाँ रुपया के है, यहाँ के बाऊ घर से लेने छी। हँ तऽ कहले तऽ हमरे बाप घर से हो के तोरे बाप घर से हम देखऽ गेलियौ आ। हाँ तऽ छोड़ि दे, नहि लेब तऽ चल। हँ तऽ हे बाप बाप डिरिया तोरा कतौ तोरा बिकतौ नहि से कहि तऽ दी। लिउ ने, 350 में लेबै। नहि, खोलि कऽ देखा ने पहिले, घीच ना एकरा, ई वाला निकाल ना, ई वाला निकाल दै छी हम। लिया वाला आदमी नहीं, ई झूठे के ठकी हो। यै लडुआ। हँ। ये ओढ़नी लै छियै? दुर्जो ललितगढ़ रंगे नहि देखै छी। ये एकटा हमरो कोन लेबै तऽ कहू ने तऽ। जे तऽ करिकबा नहि ने रहै ललितगढ़, कनि झक झक ये। करैत रहै। ई लिउ ने, ई कते चिकन है, देखियौ गुलाबी। के हो गे, बड़े नीक लगै कते है। चिकन है, देखै छियै? दुर्जो हमरा पर नहि शोभतै। ये एकटा हमरो किन दू ने। आँय? कोन लेबै? एकटा हमरो किन दू ने। कैला अहाँके हम कैला कीन दू? अखने लोक सब टोलबैया देखतै, कहतै एकरा संगे कथी है जे एकरा कीन दैये। ए, लेबै के अहाँ अपन? हँ कोन लेबै, लेबै? लाउ छै? ने, लाउ ने, लाउ ने। लेबै, ई लेबै? ललितगढ़ रंग ला। ई कलर देखियौ। दुर्जो मसमाती रंग हम नहि लै छी। तऽ कोन लेबै? ललितगर ले, ललितगर दहियो ना। या लेबै, ई लेबै, ई ई ई वाला लेबै? दियौ ने, ई कोन? वाला। रुकू ने, रुकू ने, हम दै छी ने। हाँ। समटा में कते टाइम लगे अहाँके की पता। हाँ ई वाला दियौ, देख। ये बड़े नीक हब, हमरा ई वाला किन दू ने। हम कारी छियै ने, तऽ बड़े हमरा पर सूट करतै। हाँ लाउ, सूट लाउ। करतौ, देखियौ ही मर्डर नहि भऽ जाओ। लाउ लो, लेबै? हाँ या किन दै है। केहन लगै है? बड़े नीक लगै है। ठीक लगै है? हाँ बड़ चिकन है, लाउ 350 रुपया ला। जबरे ओइठल काटी यहाँ क्या बो है यार? आँय? अहो तू ओरनी ओरी छ। कथी? अभी बड़ तऽ ध्यान देलियो हम। बड़ खराब कथी सब बतियेलियै? ऐ, नहि कुछ। कथी? नहीं नहीं, ना ना, बड़ बढ़िया लगी है। आँय? केहन लगै है? केहन लगै है? तऽ हँसले हँसले कैला बरन झटा? हँसले कैला? कैला हँसले? हँसनी ह आँय? कैला हँसले? लेबै के अहाँ जाउ, हमर घर वाला के कान फोड़बै। जब मरबो हम ओकरा कान लोल दुनू तोड़ि देबो। हँसले आ कैला से बात क्लियर कर। ओकरा एकटा जोक कहलियै। कोन जोक कहलियै? हमरा सुना। आ, घर वाला घर वाली वाला जोक छले, तो नहीं छले सुना वाला। लेबै कि नहि लेबै से कहू। हँ गे, ओना कैला हाथ दै छै? आ उ लऽ गेलै या दे दियै। जा देना ओनी घर है, ओतऽ घर है, जाओ पकड़ कऽ थूरा मुगी मार। उ घर वाली नहि छलै अहाँके? नहीं, हमरा कोई नहीं है, बियाहो नहीं भेल है। उ कथी कहै छलिया? बोले ई किन दे है, ई किन दी, नहीं सुन लिया? तऽ दूटा भेलै, दूटा। कतऽ दू गो के पैसा कनि बचबो करब, लोल पकड़ के चीर देलहुँ। टोलबैया के हम कथी जिम्मा लेने छियै? गै माय गे, कथी करै छियै? कौन दीदी? कथी के ढौआ? तऽ एकर लाउ ने। दूटा और नहीं के। एकर लाउ। तब एगो साँय कहै कुछो, तो कहै छै कुछो। एगो के लेबे तऽ देब। दूटा के। दूटा के केहन के? ओकरा पकड़ के आनू हम। एकरे जिम्मा लगेल कहिया? तऽ दियौ दुनू के। है तऽ हम की जान गेलै, दुनिया लोग कहते जे जिम्मा तऽ जिम्मा लऽ लेबै हम। अच्छा, हँ कथी कहलियै। छोड़ि देबै? हम कहलियै छोड़ि या देबै हम? नहि कह आँय? नहि देबै कि नहि देबै? नहि देबी। तऽ इहो छीन लेबै, ला। गौया गए गौआ तो केहन के छै? ढोन देबो है? कथी बोल छो? ढोन देबो है? देखला तऽ मरद हिता से से- छोड़ि दै छै, जानी रहते तऽ चीर दितियो। कथी रहती तऽ चीर देतियो। ऐ माय गे, माय गे। मारे दम हगा हगा भरायब हम। ला यानी माय गे। जो पेचा पे रह से कहि दै छियै, तोरा ढौआ चाही ने तऽ बैठा। कथी सब बिकायल है? सामान सब है। के है? बड नीक नीक। ओनी से देख ना बौआ के, ओहि साइड से। के है? अहाँ दाम नहि बाजू। अहाँके दूगो ओढ़नीके चाही ने, हम सौ तीन सौ लड़ि कऽ लऽ लेबै, लेकिन हम जते दाम कहबै तते ने ओ ओढ़नी अहाँके बेचऽ पड़त। अहाँ नहि बाजब दाम, दुनूके तऽ पर पाइप दिया देब। हाँ। हाँ दिया। देखिए देखिए कोन कोन हो ओढ़नी। बड नीक लगै है। हाँ। ओ ओढ़नी नहि ले जा ले, देखी ने ई ओढ़नी निया ने। कोन? दाँतिए लागि जतौ, देखबी ही तऽ। दाँती लागि जेतै? हे देखी देखी कते चिकन तोरा देह पता यार झक झक कर। माय गे, कते चिकन, दुल्हन जकाँ लगै छियै। रिएक्शन के ही। बड नीक है। बड़ नीमन है। एगो जाके एक बार हम लेलियै, हमहूँ लेलियै या 1700 ने। आ कथी कहैए, एगो मनसा सेहो लऽ गेलै या। आ ई 1700 मे। 1700 के है। आ जाके देह पर रखे तऽ मोलायम लगै है, देखी ना मोलायम बड़ी। सीधा लेवल बढ़ जाइ है। हाँ। बहुते नीक कहलक। हाँ, जा, बहुत कतऽ के? कहतऽ, बा, कोई मार्केट में देखतै जाइ ना तऽ छौड़ा सब यूं यूं पटि जाइ। हाँ हाँ, ई दुपट्टा लगै यूं यूं एना। गई एक बार हमरे ओढ़ने एगो बुढ़वा हमरा मारे कोन कनखी मारल, हम छोड़ घर कपड़ा धर। देखियो ने, कपड़ा ब्रांडेड है की? ला ले ने ले। आरो कथी सब लिए? यारो जे लेबै से 1700 के ई भेला। हाँ। आ यारो कथी लेबै? उ सब अहाँ के समझ से बाहर है, उ लऽ के धिया जाउ ने। पुता वाला है। हाँ। 1700 के ढौआ लऽ कऽ दऽ दही। बड़ चिकन लोग ई। लू पाइ। लेकिन कलर जे है जे तोरा लोग रोड पर जेबही तऽ कहते कते स्टैंडर्ड घर के यल ये। कते ढौआ ने? एहिमे 2000 लू। दू सेर के। वाले 1800 भेल। जो। नीक है ना? हाँ, हाँ, ठीक। बड़ चिकन बड़ है। चिकन। बड़ चिकन। भेला? के दिमाग देखली गे? दिमाग तोरा तऽ पागल छै। जब घर वाले जना कोई फकरल तऽ रोड नहीं देखै छी, घर नहीं देखै छी, आ बाधो में डिरियाई तऽ छै। सुन ना, उ तऽ ठीक है, एक ढौआ दऽ दू। भाग जो। 1700 दिया देलियै वएह, बेसी नहि बाज। 400 रुपया छलै कहने, देखी कय गो ओढ़नी भेलै, एगो ओकर दाम भेलौ, एकर दाम भेलौ, चल, चल, ओकर चल, दाम एकर भेलौ, जो मूड निकल। कहूँ नहीं बदल जाए। चल ना, चल ना। आ जार के कपड़ा ले जाय जा, जाओ ये। आ घूस, उ घूस हमर नहि दे, घूस हमर नहि दे। घर वाला के पहिरल छै। हाँ जो घूस कहने नहि जे है 4 दिन पेनहब। हम ठकी दिली दिली हमरा ठके घर के बिली। मारिया खेली ना, सस्ता सुभिस्ता लऽ लेली। हम लाख छुपाई प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से बता के ओढ़नी ओढ़बे तो लोग सब लाइन मारते हैं। मिलने का मजा तो रे भाई। आएगा। ई ओढ़नी कतऽ से लेल हौ? तोरा दिमाग नहीं हो। देखी लोक मार्केटे जाके बढ़िया मार्केटिंग करे से बात नहीं। हाँ। गाँवे ने मार्केट आयल छलैया, वही ने किनलियै या। गाँव में मार्केट एगो मर्दवा एगो मौगी। हाँ गुड। आ चिकन चिकन के बजै छलै। हाँ ओकरे से 400 में देलकै या। भाइ, केहन बेवकूफ आदमी छ। ए, हम कतऽ से बेवकूफ? 400 छलै, 350 रुपया हम देलियै या। उ ई ना, ओकर घर वाली ओढ़ने छलै, सेकेंड हैंड ओढ़नी है। अरे केना कहै छी? हम देखलियै ता। अरे गम कहिए नया कपड़ा जकाँ सुंघी ता। आइए गम के हे, हेन, आइए सुंघ केहन म। घमाइने घमाइन। गह दइया। सेकेंड हैंड कपड़ा है। ग यूज केना केला। के बेट खौकी के बेटी हमरा ठोकि लेला गय। हाँ, अब तऽ देखलियै, हमहूँ पुछलियै कपड़ा तपड़ा दिया। तऽ तोरा पहिले नहि आबऽ चाही। तऽ हम केना आबियै? भरि दिन छिछियाइत रहै छै, तो हमरा कहै छै कतऽ जाइ छी से। कहाँ गान्ही वाला कहीं के तो पहिले कहते अखनी ठोकि कऽ तऽ भागि गेल। आँय? चलि गेल छलियै। बुझै छी जे हम सुधुआ बुधुआ छी, हमरा दिमाग ए, नहि सुधुआ है। बुधुआ। तऽ कैला नहि एलै हँ? आँय? गलती। जो ओकरा तकने आग, तकने आग जतऽ तऽ कहिया ई कथी 3-4 गो ओढ़नी आरो लेती, जो बजे नहीं आ।